जय मिथिला। हम टिंकू झा। एखन मिथिलाके जे ई खेत अछि राहड़िके, देखियौ मिथिलामे राहड़िके सेहो खेती होइए। राहड़ि अरहर कहै छै हिन्दीमे एकरा, आओर मिथिलामे एकरा राहड़ि कहै छै। देख लियौ, राहड़ि जिनकर खेत छनि एतै छथि। की नाम भेलै? सुनीता झा। अच्छा, ई राहड़िके खेत अहीँके अछि? हँ, अछि तऽ हमरे। खूब चलितो रहू, कनि लम्बा देखेबै। हमरे अछि, फड़लो बड़ अइ। बटीदारके देने हेबै? हँ, बटीदार करै छथि, खाइ छथि उएह, हमरो दै छथि। हमहूँ राहड़िके दालि आमिल दऽ कऽ बना कऽ खाइ छी। स्वादिष्ट लगै छै। स्वादिष्ट लागै। आ पियर वाला राहड़ि अइ, चनक वाला राहड़ि। ओहो करोड़वा राहड़ि नहि अइ, चनक वाला अइ जे होइ छै बिहारमे। हँ हँ मिथिलामे से इएह राहड़िके दालि पाहुनके खुएने छियनि, रामजीके बरियातीमे, आ बड़ी, तकरे नाम छै मिथिला धाम। देखियौ, ई राहड़ि मिथिलामे एही पियर छै, चनक वाला। चनक वाला छै। हँ, नीक होइ छै, स्वादिष्ट होइ छै, बड्ड स्वादिष्ट नीक होइ छै। एकरा हींग देल जाइ छै एहिमे, घीसँ छौंकल जाइ छै, आमिल देल जाइ छै, तेँ लोक कहै छै मिथिलाके राहड़िके दालिके बड़ स्वादिष्ट बहुत होइ छै। स्वाद छै। देखियौ, मिथिलामे आबी तऽ राहड़िके ई खेती अछि। ई लगभग 4-5 कट्ठामे देखियौ ई फूल सब भऽ रहल छै। ई दाना भेल राहड़िके, देखियौ। फूल अइ। नहि, सुन्दर राहड़िके खेत अछि। हँ, बहुत सुन्दर अइ। तहन तऽ देखऽ वाला अइ, ततेक सुन्दर एहिमे फड़ फूल अइ जे लागैया आ जे कि इम्हर आमके खूब मजरल छै आम। आमो अइ खूब बिहार मजरल मिथिलामे। चटनीके लेल तऽ बुझू जे राहड़िके दालि आमके चटनी सङ्गे चलै छै मिथिलामे। देखियौ, मिथिलामे आमके फलके राजा होइ छै आम। आओर मिथिलामे आमके गाछ खूब मिलत जगह जगह, हर दूरा दरवाजा कलम गाछी सबमे। आओर राहड़ि दोसर कोनो फेर वीडियो लऽ कऽ, नया लऽ कऽ आयब। तब तकके लेल जय मिथिला। जय मिथिला।